अरे बाप रे बा, आँय, दिन राति एक करि कऽ तरबा खिएलियै हम, चप्पल टूटलै हमर, आँय, वजनाके काम करि देलियै टेमपर हम, भोक्ता समिति सदस्यके नेहोरा करलियै हम, सब चीज करि देलियै आ तैयो चेक नहि देलकै। आब हम कोन उपाय करबै? कहै छै पहिले पीसी सीसी ला तब चेक देबो। पौर साल केहन बढ़िआँ रहै, तुरन्त के तुरन्त हाथो हाथ काम भए गेलै। आ एबरी तऽ कोन ई समय आबि गेलै, ओहूमे ने लॉकडाउन लागि जाय गो बाह। तब कहै छलै कोनो बेजा परदेशवाली, हँ, ओ जतरा ओहिठिनासँ हमर बिगड़ि गेलै। आइ कहै छलियै केहन बढ़िआँ हेतै। आब कोन उपाय करबै? पैसा जाबऽ नहि देबै ताबऽ तक चेक नहि देतै। आब कोन उपाय करबै? घरोमे राखल उसारल गर गहना एने ओने रहै, सब लगा देलियै वजनामे। ओह हँ, दिमागमे आबि गेलै, चल ठकबा महाजन लऽ। महाजन छै तऽ हमरा कोन गम छै, चलै छी आब। किस्मत का खेल निराले मेरे भैया, चेक कब तक आएगा मेरे हाथ मेरे भैया, किस्मत का खेल निराले मेरे भैया, कभी पीसी मांगेगा कभी सीसी मांगेगा, वजना आएगा आ कागजे में रह जाएगा, किस्मत का खेल निराले मेरे भैया। महाजन, हेगो महाजन, महाजन गो, हेगो बाह, लगै छै हम ठाढ़े खसि पड़बै आब। आ के छिया रे? हेगो महाजन, हम छै किस्मत का खेल निराले मेरे भैया। आय हरौ ठकबा। हेगो महाजन, गोर लागै छियौ गो। अरे तू कोन जुग जमाना के गाना गाबै छीही? हेगो, ई गाना हम 3 बेर गाबै छियै गो। केना के? एक बेर खुशी रहै छियै तब। अच्छा। आ एक बेर पूरे दुखी भए जाइ छियै तब। भेलौ की? हेगो, की भेलै से नहि कह न। की नहि भेलौ सएह कह। पुछबही तब न कहबौ। रे ठकबा। महाजन। अरे कथी लए कानै छा? जे रे बात छियै से कह न। हेगो, ई मसान मे मसान लागि गेलौ गो। मसान? हँ। कोन मसान? एगो लोक कहै छै जे मसान घाट जाइ छै तऽ मरलहा भूत लागै छै, आ हमरा तऽ जीते भूत पकड़ि लेलकौ गौ। अरे भेलौ की से कह न। कहबो गा? हँ, तेरी कतौ अहिना बुझि जेबै, हम कोनो अंतर्जामी छियै। 3 टा उपभोक्ता लगेलियौ। से तऽ कहने रही। हँ, काम बड बढ़िआँ, फर्स्ट क्लास, एको रति डुप्लीकेट नहि करलियौ एबरी। सब ओरिजिनल केली? ए एकदम ओरिजिनल। अच्छा, तब की भेलो? टाइम पर काम सम्पन्न कए देलियै। अच्छा। भोक्ता समिति सदस्य के, अध्यक्ष के, अध्यक्ष तऽ हमही छी, कोषाध्यक्ष के, सबके सही कए कऽ कागज पत्तर मिलानी कए कऽ दए एलियौ गौ पालिका। अरे छाती नहि पीट न रे, कह न नीकसँ। हमरा सोझामे चेकमे सैन भए गेल छलौ, चेक काटि कऽ कागज तक तरमे धए देलकै। की भेलै से? कहलकै पहिले पीसी ला। आँय? तब देबो चेक। एतऽ पीसी के गप पहिने नहि मिलल रहौ से? से फिनेल भए गेल छै। तब की भेलौ फेर? आब एक गोरा आबै छै कंटेन, कहलकै पहिले हमर भागला। कंटेन? हँ। के कंटेन? लिखा पढ़ी जे करै छै गौ, हिसाब बारी। के? पालिका के कंटेन। ए तेरी का अकाउंटेंट कही ना। ओते जब पढ़ल लिखल रहितियै हम तऽ अहिना दशा हेतियै गौ। अरे चुप न चुप, कह न और की भेलौ? कखनो ओरसीएल आबै छौ। अच्छा। कखनो इजियर आबै छौ। हाँ। आ कखनो बड़का हाकिम आबै छौ गौ। की कहै छौ? कहै छै पहिले पैसा ला, तऽ हम कहलियै पहिले चेक लेबै, बैंक जेबै तब ने पैसा आनि के देबै। कहै छै नहि, तू लए कऽ भागि जेबही। ओ से बात छै। हाँ गो महाजन गो, एगो हम कनि हमरा चौकी दए दे ने, नहि तऽ ठाढ़े खसि पड़बै हम आब। है रे, बेंच तानि ले, बेंच तानि ले, लेकिन 2 मीटर अलगे रह। से तऽ अलगे छी। ओ मास्क कहाँ लगेने छी? स्वस्थ छै हमरा अखनी कुछो। की भेलो? जखनिए कहलकै अखनी नहि भेटतौ चेक, तखनिए से लगै छै कोइ ठिना खसबै, ठेकान नहि छै। भात नहि खेने छियै अखन तक। हेरो ठाकबा। की गो? अरे ई लॉकडाउन जे भेलै ने, हँ, सब लॉकडाउन में खखायल छै जे बाबू कखनी टका एतै जे सुड़ेर ली। से तऽ ठीके कहली गो। समाचारमे सुनै छलियै, ओही बीच कहै छलै जतेक विदेशिया टका सब आयल छै सब उड़ि गेलै। हेरो ठकबा। कथी गो? तू काम कोन कोन केलही सेहो कने कह ने। हँ, देखी, सबसँ पहिले सूचना पढ़लियै योजनावला। तऽ आब लग पासमे काम लेलियौ हम। कोन कोन काम केलही ततबे कह ने। एकटा 20 नम्बरसँ लए कऽ 21 नम्बर वार्ड तक से सड़क बनेलियौ। हेरो, उ तऽ टूटि फाटि कऽ माटि ताटि बहि गेलो, आ जे बाकी छौ ताहिमे तऽ भरि जान के थाल छौ। तहूँ सएह कहै छी गौ गौ? तहे तेरी का, गेल रहिए तऽ देखलिए तऽ तोरा भने टका नहि दै छौ, काम केने नहि छी आ कहै छी जे मतलब टका नहि दै छै, चेक नहि दै छै। भरि ठेहुन के थाल छै, आ बीचमे तऽ आधा से बेसी रोड पानिमे बहि गेलो। अच्छा, एकटा गप कहत गो महाजन? आँय? आ तू तऽ सौंसे 10 गमा घुमै छी। तऽ एहिसँ कनि दिन पहिले ओहि रोड पर गेल रही। एको रत्ती थाल नहि रहै कतौ। अच्छा, एको रत्ती थाल नहि रहै। जब कामे नहि भेल रहै तऽ एको रत्ती थाल नहि रहै, आ हम जब माटि देलियै तऽ काम भेलै तब ने थाल भेलै गो। ओ तोहर कहै के मतलब जे जतऽ जते बेसी थाल भेलै ओतऽ ओते बेसी विकास भेल छै। एकदम। आ ई बीचमे पानि नहि पड़लौ पनरहिया गो? हेरो, आ उ जे आधा से बेसी रोडे नहि छौ, भागि गेल छौ, तकरा की कहबही? ओकरा सुनही ने, कहै छियौ गौ। की? एहि बीच जे पनरहिया पानि आयल रहो, उ तऽ की कहियौ, जतेक ट्रैक्टर वाला, गाड़ी वाला, ट्रक वाला गेलो एलो, सब तऽ सतुआ नहि तऽ घोरि कऽ पी गेलो। रोड के? हँ। अच्छा। आ रहलै बात ओ कोन पाइप कहै छै, मुँह हुम पाइप गो? हँ। हुम पाइप के जे काम केलियो कए ठिना, ओहिमे मोइन मारि देलकौ। हेरो ठकवा। कथी गो? आब तू कह तऽ, जब रोड छेबे ने करो जगह पर, आ जो कनि मनि बचल छौ तहू मे भरि जांग के थाल छौ, तऽ तोरा टाका केना के देतौ ऑफिस मे? हे गौ, भोक्ता समिति बनेलियै तऽ कागजमे सब चीज छै जे एते मितिसँ काम भेलै, एते मितिमे सम्पन्न भेलै। निरीक्षणो केलकै रहै आबि कऽ। अनुगमन। हँ, ओ कागजमे सब काम छै हमर बनल। है तरीका, तऽ कागज मे काम छौ, कागज मे रोड छौ, तऽ कागजे जने गाड़ी घोड़ा चलतै? आब हम की करबै? दोसर योजना हेतै तऽ फेर बनतै। मतलब एकेटा योजना मे साले साले काम कर। आब ओ पानि बाढ़िके कोइ रोकि सकै छै गौ? सुनै जा जाहो लोक सब, उपभोक्ता समिति के अध्यक्ष छियै ठकबा, कहै छै केहन जे जतऽ बेसी थाल भेलै ओतऽ बेसी विकास भेल छै, आ जतऽ थाले नहि भेलै ततऽ तऽ विकास नहि भेल छै। सएह ने तोहर बात? हे गौ, तोहे तऽ अपन गाड़ी पर जाइ छी आ आबै छी, हम तऽ इहो देखलियै कते ठिना तऽ कल्टी लगा दै छै, जोति दै छै आ ओकरे सरिया दै छै, कहै छै माटि देने रहियै। हे रे ठकबा। कथी? हे रे, वएह 20 नंबर वार्ड से 21 नंबर वार्ड जाइ छलियै हम मोटरसाइकिल से, तऽ गाड़िए लसकि गेलै, तऽ कन्हा पर उठेलियै, 4-5 आदमीके बोलेलियै आ तब आनलियै घर। तहियासँ तऽ हम राखिए देलियै गाड़ीके। भगवान कृपासँ पानि आबि गेलै। की कहियौ गो, पानि नहि एतियै ने, बड़ी एकदम धूस धूस खसैत रहै, लोक पिछड़ैत रहै तऽ। अरे ठकबा। कथी गो? जब आधा से बेसी रोड भागिए गेल छै, कहै छी हम पाइप लगमे मैने मारि देने छै, तऽ तोरा जे कहै छी अनुगमन एलै, तऽ अनुगमन नहि देखलको से सब? अनुगमनके टाइममे होम पाइप जे छै ने, बड़ी फिटान रहै आ एके रति छहर मारने रहै। ओहिठिना तऽ सब चीज पीसीए सीसी पर कमाल भए जाइ छै ने। ओ पीसीएससीसी मे मतलब कागज मे रोड बनि गेलो, ओहोमे पाइपो ठीक छौ, मतलब तोहर योजना सम्पन्न। हमर सम्पन्न भए गेलो। डेट मिति जतेक कहै छी ने ताहि मितिके भीतरमे हम सब सम्पन्न कए कऽ आ सब कागज पत्तर सही छाप निर्णय सब दए देलियै। एहने उपभोक्ता समिति सब बनै छी। कथी करियै गो? एहने उपभोक्ता समिति र। तऽ उपभोक्ता समितिके एहिमे कोन गलती गो? मानि ले जाहिठिना 1 लाख टका खर्चा हेतै तऽ ठोस काम हेतै। हाँ। आ ताहिठिना जब मांगतै की कहै छै आडमे मांगतै अलगे, भोक्ता समितिके सदस्य मांगतै अलगे। वार्डो अध्यक्ष मांगै छौ टका? तोरा कनि अथी छियै, ओ केना ने कहै छै, बिलाइके अगाड़ीमे सुक्ती माछ। मतलब? बिलाइके अगाड़ीमे जे सुखै राखि देतै ओ हाँ। छोड़ि देतै? नहि। वएह बात छै ने। तऽ अखन वार्ड अध्यक्षके कहबिही जे चेक दिया देतौ तऽ नहि हेतौ? नहि गो, से सब नहि, ओ सब तऽ सही करि देने छै ने, आ ओ सब जेतै तऽ फँसि जेतै। कतऽ फँसि जेतै? ओतहि जाकऽ। से बात छै? हँ। तऽ कते टका दिअ पड़तौ? टका तऽ बाप रे बाप, सुनबही तऽ हमरेमे बेहोश भए कऽ खसि पड़बो। तोहर तऽ 3 टा भोक्ता छौ ने? हँ। तऽ कते पीसीमे गप केना केना भेल छौ से? एकटा भोक्ता समितिके खरियारि गेलै। आ 2टा रहि गेल छै। ओहि 2टामे तऽ बाप रे बा, एकटा जे भोक्ता समितिके छौ सहियो छाप नहि करैत रही। कखनो कहै टांग लऽ कऽ लगा देबो उंगली लऽ कऽ, कखनो कहै औंठा लऽ कऽ लगाबो, कखनो कहै कुछ। आ ताहिमे एकटा बुढ़िया जे छै। के बुढ़िया? के रहतै, जिलेबियाके बुढ़िया। छेबे करे। आ गो बाप गो बा गो महाजन, बड़ी खुटगर गो। लॉकडाउनो मे? अरे बाप रे बा, लॉकडाउन में कोनो अपना घर में रहे उ से? तऽ चलि गेल रहे लहरा। लहरा से एलै? ओही टाइम में शुरुए में जब लॉकडाउन भेलो रहे ने, ओही टाइम में ओकरा एहिठिना लहरा में बियाह रहे ककर ने। आ ओतऽ गेलै आ ओने से जे एतियै तऽ लॉकडाउन भए गेलै, तऽ ओतहि रहि गेलै। तऽ आइ काल्हि एलै तऽ क्वारेंटाइन मे रहतै ने? हे तरीके कहै छलै ओहिठिना होम क्वारेंटाइन में छियै। ओकरो तू उपभोक्ता समिति मे राखि लेली? आब की करबै, लोग नहि पहुँचैत रहै, विश्वासी लोग चाही ने गो। हाँ, से तऽ अपने पाकेट के आदमी चाही। एकटा गप बुझी न छी गो? की? कतेक ठेना सुनने छियै, अपने घरमे कोइ भाय रहल, कोइ भौजाइ रहल, कोइ ससुरारि के रहल, कोइ कुछो रहल, कोइ कुछो रहल, बनि जाइ छै। सेहो होइ छै? हाकिम कोनो देखै लए जाइ छै? नहि, से तऽ नहि जाइ छै। 100 आदमीके नाम लिख ले गो रजिस्टरमे। तुरन्ते भए जेतौ। अपने से नाम लिखना जो, अपने से उल्टा पुल्टा बमरिया हाथ दहिना हाथ लऽ कऽ सही करना जो ने, आ रजिस्टर दए दही तऽ एकदम विश्वास कए लै छै। ओ आइ काल्हि सेहो सब होइ छै? आइए काल्हि से होइ छै ई? तऽ? तहूमे एबरी तऽ फैब गेलै सबके। हेरो ठकबा। कथी गो? हेरो, कते परसेंट पीसी मे बात केलही? परसेंट तऽ कहबी ने गो, कामके अनुसार जे छै, कतहु 10% छै, कतहु 8%, कतहु 6%, आ अन्तिम जे छै से 2% तकमे काम केने छियै। मतलब सब संगे अलग अलग गप केने छी? हँ। आरो तोरी के, आइ रो, तऽ ओ कहै छै एकेटा मुर्गी के 20 ठाम हलाल। ताहि दुआरे नहि देखै छी, गामके हाल ओहिने छै, शहर बाजारके हाल ओहिने छै, तकर बादमे देशके हाल ओहिने छै, जिलाके हाल ओहिने छै। तऽ तोरे वाला बात एकर मतलब ठीक छै जे जाहि रोडमे जते बेसी थाल, ओहिठाम ओते बेसी विकास भेलै। आ जतऽ थाल नहि छै ततऽ? ततऽ तऽ ओहिना टक टक ताकै छै। ततऽ विकास नहि भेल छै। नहि भेल छै। ले तऽ बढ़िया बढ़िया नियम तू सब बनबै छा। हेरो, हम कते बनेलियै। टका ले? चुप। एगो बा गो, सुन न, कहै छौ। कही। ई नियम कोनो हम बनेलियै? तऽ क्या बनेलकै? सरकार बनेने छै। रे, बिल्कुल गद्दार छी तू, भक्ता समिति सब। हम केना के भेलियै ग? नहि ढंग से काम करै छी, रोड छौ नहिये, आब कहै छी जाइ छियै, चेक बनि कऽ तैयारो छै, तऽ पीसी देबही तब ने हेतौ। हे गौ महाजन, एकटा गप कहतऽ हमरा। आब की कहबौ? धरो धरम। की? तोहर वाला रोड के जब बना देने रहियो 4 साल, हाँ, कह तऽ अखन तक कोनो पले फड़ले है, कुछो एको गिट्टी एकोटा उखड़ले है? से तऽ नहि उखड़ल छौ। हाँ, तहिना करलियै हम, माटि बड़ी नीक से देने रहियै गो, आ ई पानि पड़ि गेलै। कोन आइ माटि गिरेलियै, रातिमे पानि पड़ि गेलै, तऽ हम कोन गलती करलियै? आ जे रोड भागि कऽ चलि गेलौ? वएह ने कहै छौ, सरकारके नीति देखी ने, भदबरिया महीना एकदम हवर हवर टाइम देलकौ, 15 दिन टाइम देतौ, 10 दिन टाइम देतौ, 20 दिन कतौ, एहि टाइमके भीतरमे काम तऽ कर। तोरा क्या कहलकौ उपभोक्ता समिति बनेला 15 दिन खातिर? हम तऽ सोचलियै लॉकडाउन छै, एहिमे किछु भए जेतै एबरी ताली। ओ तहूँ जोगाड़ेमे रही। की करबै गो, से तऽ तू हमर दुख बुझिते छी। लॉकडाउन रहै तऽ 1000 के 1000 सुडाह भए गेलै हमर मुर्गा। मुर्गा। आब सोचलियै जे एहि बीचमे चौकसीमे मारि ली, तऽ आब हमरा छोट सनक आदमी छोट काम करलियै, आ नमहरका वाला जे हेतै टेनर वाला सब, ओ सब कतेक मारना हेतै? ले ले ले, ओते बात छोड़ि दे, तू कते टका लेबही से बात। टका सब जोड़लियै ने, हिसाबके जोड़ेलियै ने गो, तऽ परदेश वाली जिलेबिया बाबा से लए कऽ झोलपट्टी वाली फरेबिया का आ तकर बादमे ओहिके तऽ हमर ससुरारि दिसरके सब मिला कऽ आ पालिका सबमे मिला कऽ 1.5 पेटी चाही गो। 1.5 पेटी? तऽ ओहिमे तऽ जुम्बो करतै कि नहि करतै, ओ तऽ कतेक कानि खींच कऽ मनेबै तब हेतै। अच्छा ले ले, टाका तऽ हम देबौ, लेकिन 10 टके सैकड़ा लेबौ। कथी लए हमरा जान मारे पर लागल छी गो? हेरो, जतऽ रोड नहि छै तकर तू टाका उठेबही, पीसी देला हमरा से टाका लेबही आ हमरा नफा नहि देबही। जे घरमे बैठल छै तकरा तू खूब बढ़िआँ से ई गड्डी नेने जेबही दै लए, आ हम तऽ लगानी करै छियौ, तऽ हमरा नहि देबही? नहि तऽ एकटा मुनासिब लगा ने देगो, मानि ले हम ले, 9.5 टके सैकड़ा भेलौ। एगो महाजन सुन न, मानि ले हम ट्रैक्टर वालाके पैसा दैए देने छियै, आ ओ लबरके पैसा दैए देने छियै, आ तकर बादमे ओ अथी उठबा कलके पैसा दैए देने छियै। तू हम ओते नहि बुझै छियै, 9 टके सैकड़ा भेलौ। नहि गो महाजन, नहि सकबै तब तऽ हमरा ई लॉकडाउनमे कोनो फायदे नहि भेलै, तऽ बरू मुर्गेके सब खोर सफा करितियै, सएह नीक रहै। आ नहि देबो अखन टाका तऽ चेक देतौ बिना पीसी के? बात तऽ तू ठीके कहै छी। तहिना कहैत रहै परदेश वाली, साइने नहि करे, साइने नहि करे, आ कहलकै साइन नहि करबै तऽ जेहो एतै ओहो नहि एतै। तब केना हेतै? तऽ ले ने, एकटा काम कर, 8 टके सैकड़ा रह दही। महाजन। हाँ। 8 काठ भए जाइ छै, बुझली गो। तऽ? चलन चलती भाव 6 टके मानि जो ने गो। 7 टके रह दही। नहि गो, 7मे नहि नीक होइ छै। ए, 7 शुभ होइ छै। नहि गो महाजन, हम अच्छा ले, 6 टके भेलो, जो। कनियो बचि जेतै तऽ। जो जो जो, जल्दी टका उठा कऽ जो। बैठे छी, नहि टका गो। ले। महाजन गो। हाँ। लगै छै कोइ ठिना राखने रही गो। हे रो बस, तेरी का तोरा हम की कहबो, आब 25-30 लाख राखऽ पड़ै छै ने समय कुसमय। हाँ, से तऽ तू कोनो बड़का बैंक से कम नहिए छी। ले जो, गप नहि दै जो। ढौसा बैंक। अरे मुझौसा, की कहली? ओ टाका हम छीन लेबो? हाँ, से नहि कहलियै गो। तऽ? कहलियै जाइ छियै बैंक। हाँ, से कही ने। हाँ। अरे ए, चेक लेबही तब ने। आ गो? पहिने चेक लेबही तब ने जेबही। ए, की कहियो गो महाजन, हमरा होश नहि छौ। ले ले, जो जो जो, भाग। हेतै। हाँ, बाप रे बा, लगै छै अखनिए बिना खेने पेट भरि गेलै। तब कहै छै ने, राखै बला से नहि, मारै बला से बचाबै बला भगवान होइ छै। महाजनके दिन दुगुना राति चौगुना हो। हे भगवान, आब जाइ छियै बैंक कनि, आब नहि फेर बैंक कहै छियै, पालिका जाइ छियै, चेक लेबै आ तब बैंक जेबै। आहा, कोना जा आय। सुनै छह कि नहि? हैया छियै बाबू अंगनामे। कहलिया की कथी? कनि मनि टका छह तऽ लाबऽ ने। टका बाबू छेबे करलै, सठि गेलै की गोट गोट के सठि गेलै। आमदनिये ने छै तऽ रखलहा टका सठतै ने तऽ बढ़ै छै। हमरा बुढ़वा पेंशन सठा देलह। सठलै ने तऽ एते दिनसँ जे घर चलै छै से कथीसँ चलै छै? आर तोरी भलाके कहाँ दना कहै छलै ठकबा से पैसा देबो, ओहो नहि एलै एखन तक। हिनको भेटल रहनि बाबू? आर तोरीके तऽ सदस्य तऽ सही करऽ पड़तै ने हमरा। के देलखिन साइन? ओ आ चलि आबैत रहियै फरेबिया लसँ, ओहिठिना बैठल रहियै तऽ ओहिठिना दऽ कऽ गेलै तऽ कहलकै एगो निर्णयमे फोन, निर्णयमे फोन कहै छियै, ओ निर्णयमे सही करि दही। करि देलखिन? हँ, हमहूँ करलियै, फरेबियो करलकै। गौ बाबू से घरोमे हम करलियै, माँ करलकै, तब ओ झोलपट्टी वालीसँ साइन करेलकै आ पैसा तऽ लए कऽ एबे नहि करलै। भने मन पारि देलखिन बाबू, हम फोन एक दाबि करै छियै, ठकबा कतऽ छै? अरे तोरी भलाके तब कहै छै इहो ठकबा जे छै ने कोनो कसरि नहि छोड़ने छै। ओकरा तऽ अलकतरा अगर दए देतै तऽ ओहो चिबाबै लए शुरू कए देतै, कहतै अथिए छियै, ओ कथी कहै छै, ओ चॉकलेटे छियै, गुड़े छियै। बाबू पैसा अखनी आयल हेतै, नहि तऽ सठि जेतै ने तऽ ओहो ठकबा नहि देतै। हमरा एक दाबि फोन करऽ दैत। लए करब फोन एक बेर। है तेरी के कतेक, अरे तेरी के परदेश वाली के फोन जाओ की देखी कते घंटी जाइ छै, ठकबा फोन उठबै छै। राखि दै छी। आब ककर फोन चलि एलै, केना करियै हम, की जवाब दियै? ओहिना बाजैत रहतै, डिरियाइत रहतै। देखी जेना लगै छै ओकरा कानमे आवाजे ने जाइ छै, फोनो ने उठबै छै, बेगरता रहै छै तब केहन भौजी भौजी करैत रहै छै। फेर फोन करै छी। नहि उठेबै तऽ कहतै विश्वासे उठि गेलै। देखै छियै। हेलो। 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 हैया ठकबा बाजै छियै? के बाजै छियै? हेलो। हेलो। अरे तोरीके आवाज कटैया। हेलो। अरे तोरीके खाली हेलो हेलो करै छै, के बाजै छियै? हैया हम छियै परदेश वाली, नहि चिन्है छियै? पुरना देश वाली? परदेश वाली। भंगलहा देश वाली? गो बाबू सब टामर में जाओ, टामर में चढ़ि जाओ। हेलो हेलो। हैया ठकबा की भए गेल अहाँके कानमे ये? अरे तोरीके आब केना के समझेबै एकरा हम? शुरूमे जब बाजै छियै तऽ ओतबे सुनै छियै, काम कहै छियै। देखी अखनी कथी लए सुनतै, आ काम रहै छै तब तऽ सब चीज भनानिका सुनै छै, जेहो ने बाजै छै सेहो सुनि लै छै। अरे तोरीके ओना तऽ आब तऽ बात तऽ हम सब बुझिते छियै। आँय जेना कर्जा खेने छियै, बिना टकासँ ई फोन करतै हमरा? आन बेरमे आन दिना कहियो फोने नहि करै छै, आ अखनी केहन हेलो हेलो करै छै जेना कर्जा खेने छियै। टका उठले नहिए आ जी उड़ै छै, लए कऽ भागि जेतै। हैया ठकबा कहाँ बाजै छै कुछो ये? ए नेटवर्क नहि छै। ए नहि सुनै छियै अहाँ? आब केना करबै, नहि सुनै छियै कुछो। हेलो। गे बाबू सब, हैया अहाँ बाजै छियै तऽ हम सब कुछो सुनै छियै ये। अहाँ बाजै छियै तऽ हम कनिये के कटि कटि कऽ कटि कटि कऽ कटि कटि कऽ सुनै छियै। अच्छा ठीके छै, हम काल्हि खिना अहाँके घर पर आबै छी। एक एकटा अक्षर कहू तऽ के बाजै छियै? हैये हम छियै ये परदेश वाली, सुनलियै? ओ कथी लए फोन करलियै? कथी लए फोन करब, पैसा खातिर ये। अरे तेरी भला के पैसा उठतै तब ने पैसा देब हम अहाँके। आँय कहू तऽ कथी भेल से? अरे तोरी के फेर आवाज कटऽ लागलै। हाँ ओहि वक्त में तऽ अहिना अहाँके आवाज कटैया। हेलो। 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 हैया की भेल से पैसा नहि उठल? सारा दुनिया लोग के पैसा उठि गेलै, चेक भाँजि गेलै, अहाँके पैसा नहि उठल। रहल। हम अपने फोन कए देब। अहाँ फोन करबै, कहै छै पैसा वखतमे कहै छै सुनबे ने करै छी। ने धरो धरम कहै छी जन जाने बंगा। हँ ये, अहाँ तऽ ओहिना क्रिया खाइत रहै छै हर चीजमे, बोलो से भगवानोके झूठ बनाबै छियै। आब हम केना के समझेबै? एना सुनू ने कहै छी। हँ कहू। फोनमे आवाज क्लियर नहि होइ छै। बरू हम 5-7 दिनमे भेटब। गै माय सब, गै माय सब, 5-7 दिनमे तब तऽ सब टका अहाँके गौर लागि जेतै। नहि लगतै गर, कोनो अनबारी बनेने छियै हम? अहाँके अनबारी बनले हेतै की? हे, हम एना ओना भोक्ताके अध्यक्ष नहि छियै। तब केहन छियै से कहू ने। ठोक बजा के काम करै छियै हम, जेना लोग सब करै छै तेना नहि करै छियै हम। हँ से तऽ हमहूँ चिन्है छियै खूब नीकसँ। आँ लिअ राखू फोन, बुझि गेलियै? आवाज कटैया एखनी। हैया रुकू ने, आओर गप छै करै लए अहाँसँ। अरे तेरी भाड़ाके, जोहो जेबै पालिका जेबै, कतेक आदमीके फोन करऽ पड़तै, ओहो बैटरी डाउन भए जेतै। की भेल अहाँके मोबाइल के ये? अधे पल बाकी छै। कथीमे? बैटरी मोबाइल। ए मोबाइल मे? हँ। देखो केहन छै, जेने अपना ढड्डी छै तेने मोबाइल ढड्डी राखने छै। से तऽ जानते उपभोक्ता समितिके लोग सब। बेस तऽ श्रोता मित्र, आजुक नून मिरचाइके निर्धारित समय एहिठाम समाप्त भऽ गेल। आजुक कार्यक्रमसँ हम जीवछ आ हम सरिता विदा चाहै छी। नमस्कार, शुभ संध्या।